देखै छियै कते दिन ये ये काकी सुनू सुनू भने मिल गेली रास्ता आके तऽ घरे पर हम जाइ छली। कथी लए जाइ छली हमरा घरे? कथी लए जाइ छलियै? हँ, कहू ने। तऽ कथी सुनिए लए जाइ लिअ छली? कथी लए जाइ तऽ छलियै। बोलू ने, तऽ बोलबै तहन ने अहाँ जे सुनबै। पुतोह के पीटै छियै एते। हँ। आँय? अच्छा। से नीक करै छियै? एगो चीज सुनू। हँ। हम जे पुतोह के मारै छियै से तऽ अहाँ बुझि गेलियै मारै छियै, लेकिन किया मारै छियै से तऽ नहि पता है। ओ हल्ला कऽ कऽ के तऽ नहि कहै छै कि हम पुतोह के ले अइला मारै छी। ओ एना तऽ तऽ नहि कहै छियै। हल्ला कऽ कऽ नहि कहै छियै तऽ तहन तऽ नहि बजतियै कि ने? बुझतियै, लोहो दोख होइ छै आ लोहारो दोख होइ छै, दुनू दोख होइ छै। दोख दुनू बगल से से पहिले रहे होइ छी, लेकिन आँय? एना मारै नहि है लोग। तऽ मारतै नहि? अब बता। सुनो पहिले, ओकर बाप 2 लाख रुपया गछलकै। आँय, हमरा कहलकै अहाँ सब कुछ के व्यवस्था करू, हम अहाँके पाइ देब लऽ कऽ। हम सबके आजा बाजा दुनिया जहान कऽ कऽ ओकरा दरवाजा पर गेलियै आ अखन 50,000 रुपया बाकी छै। नहि हम बाजा वाला के पैसा ई देलियै, हमरा नहि गाड़ी फरमाबै वाला छै, के हम दऽ पैसा देब? देलियै हन। हम देब? आ नहि, अहाँ नहि देब तऽ अहाँ बाजब किया? क्या बजनाहर छी? मारबै आँय? तऽ बजबे करब। किया किया ने मारबै? अइला जे आँय? मारै छियै तऽ ओकरा अइला बापे मारै लग जानो छियै। फेर आजा बाजा लऽ के बापे जाउ ने आजा कहियौ ने बाजा ओकरा लऽ बाप के। बाप ओकर फोन नहि उठबै छै, अहाँ जाके कहियौ ओकरा बाप के। हम हम के होइ छियै कहै वाला ये? तऽ जब जब अहाँ कहै वाला नहि छी तऽ बजै वाला के होइ छियै? बजे से कहू ने वाला पहिले। गाँव के आदमी छै, मारबै पीटबै तऽ एनाहिते गाँवके आदमी बजतै। छै, मारबै और मारबै जे बाप के कहतै फोन कऽ नहि के नहि पाइ तब तऽ देबै। नहि पता है, अगर कनिया ओहन है सुधमतिया तें दुआरे। अगर फोन करत ना था ना तो सीधे हाथ करी लगा ले लेनी चल जात मोदी हमरा मुरा नहि नहीं लऽ बुझे। जेतै, अहाँके लऽ जायत। हम के छियै? एहि पुलिसवा के हिम्मत है जे हमरा पकड़ के लऽ ए, जायत? तब तो पता है नहीं है। पते नहीं है कहल। अहाँके कुछ मालूमे नहीं है। गेलै तऽ माछ वाला एलै से अहाँ एलियै हन। वएह समझ के पीटे छै ना। पिटबै नहि हमरा। देखियौ। पाइ नहि देलक, पाइ दौ, हम नहि मारबै। अहाँके पैसा कते के नहि देलकै हन? अच्छा, कते के नहि देलकै हन? घंटी वाला बुढ़वा के पोता के बियाह छलै, ओकरा तो सब पैसा लेलकै बुढ़वा, कहलकै अहाँ कोई कहबै बात नहीं। ओकरा सबटा पैसा देलकै हन, कथी पता अछि? तब हैं? ते अहाँके अहाँ पता कथी मतलब अछि से मर्द कहू ने अहाँ छी, पहिले। अहाँ मौगी हँ छी। तऽ मौगी छेबे करी हम अहाँ। हर जगह जाइ छियै से हमरा हैं? पता है, हर अहाँके जगह नहि जाइ छियै, हमरा सबके नहि पता रहै छै, औरत के नहि पता रहै छै घरमे यौ अहाँ कतऽ से की तऽ होइ छै, वएह नहि हम होइ छै बुझै से। छलियै कि अहाँके मुँह लगेने हैं? हम मायके कहलियै कि ओकरा हम मुँह टोकबै तऽ लगेनाइ। झगड़ा भऽ जेतै। हँ तऽ काल्हि अहाँके टोकली तऽ से कहू टोकिए ने के बेकार पहिले। करै छी। तऽ टोकली किया? हम तऽ नहि टोकली हन अहाँके, से कहू पहिले। मारबै तऽ टोकबे आँय? करब। हँ तऽ मारबै, चुरबै अहाँके, बड़ दया लगे, अपना घरे लऽ जाउ उठा कऽ। आ वएह मारे के बहाना जे ओकरा कहबै ओकरा बाप के कि चल तू साथे चल नैहरा आ बाप के समझा, नहि फोन कचे ने नहीं उठबै है। ओकरा लइए के जाओ। से हम किया लऽ कऽ जाइए? पैसा अहाँ के रखने है ने ये? पैसा रखने छै, चुरबै बाप के तऽ फोन कऽ कऽ कहतै आ दिमागो तब के उपयोग पाइ करू लऽ ना, कऽ खाली औतै। से पहिले अथी कहू ना। मूर्खाई वाला के छै, कथी चूरे से कहीं मूर्खा? पैसा हमर देता। पढ़ल लिखल छी, हमर मूर्ख छी? मतलब मारे से दऽ देब? हँ, मारे से देतै पैसा मार लऽ कऽ। जते मन है तते हँ मार। तऽ मारू तऽ अहाँके करेजा किया फटैया? अहाँ लऽ जाउ ने अपना घरे उठा कऽ। फटे आ वाला बड़ बात दया सुनो। लगैया, सुनू, बड़ दया लगा तऽ पाइ दऽ दियौ लऽ कहीं। हम किया दे पाए? नहि देब तऽ बाजब किया? कहाँ के बाजब बजनाहर किया? छी? देखियौ समाज के आदमी छी तैं दुआरे समाज समझाबै के छी। आदमी देखियौ छी हमरा आइ एहन मारे समाज छियै। के आदमी नहि चाही हमरा, छी काज करला अहाँ सुनू ना, ठल्ला आदमी आइ छी। मारे, कथी सुनू ना, सुनू? हम नहि सुनै छियै। अहाँके तऽ समझाइ नहि हँ बेकार नहि ज्ञान समझाउ ककरो अहाँ नहि छी। अपना मायके